आ कहलखुन जे यहाँ गली में हुनकर घर है। ओ चुनालाल जी छिया या चुनालाल जी। हाँ यौ। नमस्कार नमस्कार। आइयो, एलियै अपने सब। नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार। आइयो, बैसियो बैसियो बैसियो। आहा, बैठो बैठो मास्टर साहब, बैठो। आ ओहिमे कोनो तरह के दिक्कत नहि ने भेलै? कोनो तरह के दिक्कत नहि भेलै। हौ महाराज, नहि तखन से अहाँके हम फोन लगा रहल छी, अहाँ सब उठेबे नहि करै छी। आँय, कतऽ अटकि गेल छलियै यौ? एक भोर कहलियै, हम घरसँ विदा भऽ गेलहुँ, अखन आबिके अहाँ सब घर पर। बाबूजी, अखन तक अहाँके बेटा नहि आयल हन। आँय, अपना सबसे पहिले मोटरसाइकिल से ने छोड़ी लऽ के निकलल रहे। ई बात सब अपने सब चलै छियै के बात के गुप्ती बारे रहियो, कुटुम के नहि पता लगे के चाही। कतऽ चलि गेलै? उहे ने कहै छी। आँय, बाप रे, ला जूता खिलाबा, अहाँ दुनू मिलकर ला जूता खिलाबा। मास्टर होके इज्जत हमर बुड़ जायत, मिट्टी में इज्जत बुड़ जायत। गुप्ती मारे, गुप्ती मारे। ढोराय बाबू। हाँ हाँ हाँ, चूना लाल जी। कहलियै कि इहे लड़का भेलै? आँय। हमरे दिया कहि दियौ ने जे इहे लड़का है कना, हमरे दिया कहि दियौ ने। बड़ चलाकी, बड़ चला। एकरा मुंह देखा दिया, हमर बेटा कुमारे रहतै। कहल कि तू से है पैर। आर अखन कम से कम लाज रखू ने। आ ई लड़का नहि भेलै, ई हमर दामाद भेल खून। ओहो, ई दामाद भेलै? हाँ हाँ। आ ऊ के भेलखिन? ई छथिन मास्टर साहब। ई अपने जमीन में जे 5 कट्ठा में पब्लिक स्कूल खोलने छथिन। हाँ। आ ओहि में जे यहाँ के जे सैया 99 98 97 पढ़ाबै छथिन अच्छा। बच्चा अच्छा। सबके। कोई बात नहीं, बढ़िया बात कहै छै। कहलहुँ कि अहाँ तऽ फोन पर कहने छलियै कि लड़को साथे आबि रहल छै, आ लड़का के लऽ के नहि एलियै यहाँ। अरे, लड़का के लऽ के अयतियै तकर बाद ने हमहूँ अहाँ लड़का के देखतहुँ, पसन्द करितहुँ, आ अहूँ हमरा लड़की के पसन्द कोन करितहुँ। बहाना बनाबियै? बहाना कोन बनेबै? कहै छी हमरे दिया कहि दियौ लड़का, हँ? अरे, मारि खिलबै तऽ आब तऽ मारि खिलबै तऽ। मास्टर साहब, अहाँ कहियो ने कोनो बात। बाप के अलुआ कहिए, कथी कहिए? चापू चापू, बहाना लगाओ बहाना। हाँ, लड़का के बारे में कहलियै। हाँ हाँ हाँ। अरे, जै मोटरसाइकिल से अबैत रहियै हम, बुझलियै, हम सब, ओ मोटरसाइकिल पंचर भऽ गेलै अचानक। तऽ वएह पंचर बनाबै ला चौक पर गेलै हन। बुझिए बुझिए। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं। अपने सब एलियै तऽ ठीक छै, अपने सब देख लियौ हमरा बचिया के। हाँ हाँ, तऽ लड़की के बजा दियै। हाँ, बजाओ बजाओ, शुभ काम में विलम्ब नहीं करियो, विलम्ब नहीं पानी करियो। के व्यवस्था पहिले करबाबू बाबू। की हैं, हमरा की कहै छथिन? कनिया। बहाना ठीक छलै कि नहि? बहाना ठीक छलै के बहानो नहि करी आबे कहै चप्पल मीटिंग करे पड़त गेल तऽ। चप्पल तऽ बुझलियै कि नहि? अहाँके बेटा के चक्कर में ने सब आदमी पिटायब, मारि खायब। बात अगाड़ी बढ़तै तऽ यहाँ फेर एकरा दोसरा बहाना मारि देबै। दोसरा बहाना मारि, लड़का दिया हमरा कहि देतै तऽ की भऽ जेतै? हम नहि लड़का बनि सकै छलियै? यौ, एक झूठ के आउ, दाइ के कए गो लऽ के झूठ आउ। बोलबै, कए गो झूठ चुप रहू। बोलबै? मास्टर साहब, अहाँ तऽ जे बजबे नहि करू जादे। अहाँके बियाह ऑलरेडी भेल है हमरा बेटी से, तऽ फेर अहाँ की करबै? आइ, आउ आउ, दाइ के लऽ लऽ लऽ, कुटुम सब आबि गेल है। कहलियै दाइ हैं, जे सब पूछे से नीमन से बतेबै, बुझलियै? ठीक। हाँ, आ गोर लागबै जाते माता सबके। आओ आओ। इएह हमर बचिया भेल। खुशी रहू, खुशी रहू। हाँ। अहाँ तऽ कहनहे छलियै, का कहनहे रहियै। अहाँके जे पोती तेतर भेल? आय? पोती भेल अहाँके? है महाराज, नहि तऽ केहन बात बाजै छी अहाँ? ई हमर पोती नहि यौ, जेठकी बेटी भेल। बेटी? हाँ। मास्टर साहब, हाँ। कितने गो है यौ? बाप रे बाप रे, देखियौ तऽ जहाँ से शुरू भेलै वहीं जाके खत्म भऽ गेलै। आहा, बुचिया बुझ अहाँके बड़ नीक हमरा लागि रहल है। अंगना में चलतै ढुनुर मुनुर ढुनुर मुनुर कऽ कऽ, आँय, बड़ नीक। बाबूजी, हिनकर बेटा के तेटा है कन है, आ लड़की देखिए कितने गो बुंगरी लगै है कन है। चुप रहू। मैच खेते कथी जोड़ी? तेतर बचिया है, आ लोक सब कहै कि तेतर बचिया जे है लक्ष्मीनिया होइ है का, तें दुआरे ने अपना बेटा के जे बियाह शादी करवा रहलियै हँ, आँय? तेतर में फेतर भऽ जाय सीधा हैं, बेटा देखत तऽ और पिनक जायत, चप्पल लऽ के मारत बाप के। धूर गुजरबे जाउ, नहि जे नहि करत। करै। लिअ ने पानि, लिअ पानि, लिअ ले। अच्छा बुझा, एहि टेबुल रहितै तऽ कते नीक रहितै आँय, पानि तानि दैमे ठीक रहितै। आ ई छौरी एक जुग गेलै टेबुल आनै लए, आ से एखन तक नहि एलै। कुटुम सब बैसल है अङ्गनामे। बाबूजी, हम तऽ चार गो गिलास में पानि लेलियै, एक आदमी के लड़का कहाँ अयलै? उएह तऽ बात हमहूँ कहलियै, कहाँ ना गाड़ी पंचर भऽ गेलै तऽ उएह पंचर बनबै लगलै। बुझलियै। पंचर नहीं, लड़का मीटिंग में गेलै, फोन केने छलै हमरा, बुझलियै? ओ फोन केले? हाँ, अखने फोन गेलै, इमरजेंसी मीटिंग भऽ गेलै तऽ एयरटेल में, एयरटेल में साथे मीटिंग करे। एयरटेल कंपनी में चलि गेलै मीटिंग में। यौ, अहाँ तऽ जुत्ता पड़बाके छोड़ब, कखनो कहै छै कि पंचर, कखनो यो बात के पकड़ि लेथिन ने तऽ बड्ड मारि मारत। हँ, बात एगो के बात अहाँके के भरोसा छुपाबे नहि। के लेल झूठ पर हाँ, झूठ झूठ पर बजने झूठ रही। बोलै छी। लड़की सामने में खड़ा है, जे पूछे के से पूछियो। आइयो अखनते तऽ अहाँ कहलियै पेंचर बनबै लगलै लड़का आ तुरते कहै छै मीटिंग में चलि गेलै। हाँ, एकाएकी तुरते फोन एलै, कहलकै बाबू हमरा मीटिंग में बोलाहट भऽ गेलै, ताहि दुआरे हम जा रहल छियै। अच्छा। जे तू सलेट लिअ बात। जे पूछबाक ये हमरा आई बच्चा पर से कहियो पूछ बैसे ला कुर्सी पर। सकै। बैठा बैठा। अपने के की नाम भेलै? चुनमुनिया कुमारी। चुनमुनिया कुमारी। आ बाबूजी के की नाम भेल? चूना लाल। आ दादाजी के की नाम है? दादाजी के सुपारी लाल। देखलिए पाहुन, लड़की टनाटन बाजि रहलै हन। हाँ, बड़ा घर में जाइते माता बुझू लक्ष्मी के प्रसाद भऽ जेतै। यौ ढोराइ जी, टनाटन तऽ बाजि रहलै हन, मगर लड़की के गोदी में उठा के कुर्सी पर बैठाबै, एनाहिते अहाँके बेटा जिंदगी भर बैठाबैत हट, रहत। चुप। हम अपना बेटा के बियाह कऽ ले कि अहाँ सही करल तऽ छी? कहै है बाबूजी, आँय, धियो पोता जे होते तऽ छोट छोट ने उंगरी बोंगरी होते, ओहि बिल में घुसत, ओहि बिल में घुसत आ खोजैत रहो, पोता पोता करैत रहो, पोती पोती करैत रहो। बढ़िया लगतै ना। आँय, ओनाहितो लोग शौक से कुत्ता के बच्चा पालै है, मूसा के बच्चा पालै है, खेरहा के बच्चा पालै है। एकर बच्चा होतै तऽ अंगना में ढुनू मुनू चलतै तऽ नीक हाँ, तऽ लागतै। अहूँ पा पालब आ गोदी में लऽ के खेलब। कहलहुँ ढोराय बाबू, हाँ, हाँ। हमर बेटी बड़ा गुणवंती, बुझियौ हर चीज के गुण है हमरा बेटी में, कुटि कुटि के भरल छै हर। से तऽ बुझा रहल हाँ। बुझा रहल है। ये आलू आ बैगन के तरकारी जे बनायत आ उंगली चटते रहि जेबै, केहन सुंदर बना ओहिमे लै। पचफोरना दै है कि नहि? ए, दै पचफोरना दै छै आलू बैगन के सब्जी में? हाँ। तें दुआरे गमा गम कऽ यार, गिनियो में क्या है कनु। रुक, गेलौता 2 4 1 5 2 2 4 1 5। की देखै छियै सरकार, जेनाहिते हमरा अहाँके हाथ में उंगली छै तेनाहिते हैया हमरा बेटियो के छै। ओएह गिनती ओहिमे कऽ कमी देलै। नहि रहत। हाँ, जे कहीं 21 गो तो उंगली नहीं है से। नहीं, देखै नहीं, छलियै। नहीं नहीं, 20 गो उंगली है कहीं, हिनकरा केना बुझाइ छै 21 गो उंगली कहीं आदमी के रहलै हन? की तऽ हमर बचिया पसन्द पड़ल? हाँ, अहाँके बचिया बुझियौ कि पूरा हमरा पसंद आबि गेल। मास्टर साहब, हाँ। फंसायत अपना दुनू के लात जूता बिल्कुल खेला। बिल्कुल, इज्जत मिट्टी में मिलवा के छोड़थिन दुनू बाप छोरा बेटा। छोरा एक नंबर के निकलि गेलै। दुनू कतौ बाप छोड़ी बेटा। के लऽ के गेलै, नहि गेलै। पसंद आबि गेलै। आब अहाँके जे बचिया के अंगूठी हम पेढ़ा रहल छी। है ओ जी, अहाँ केना अंगूठी पड़े? अहाँ ससुर भेलियै ना, अहाँके बेटा नहि पहिरेतै लड़की के अंगूठी? केना पेढ़ेतै? ओ सरबा जे भगलै लड़की लऽ के, जे घुमि के एबो करतै, तें दुआरे बहाना मारि देलियै। तऽ लाउ, हम पेन्हा दै आ छी। पंचर वाला बात पर तऽ ओ तऽ लाउ ने, हम पेन्हा दै छी, लाउ, हम पेन्हा दै छी। अहाँ किया, हम पेढ़ेबै ना। इधर ला धोरा जी, हम पेन्हा लै छियै। बात तऽ मुँह देख के अहाँ पहिरबै एनामे, हम पेढ़ा दै छियै, हम पेढ़ेबै। पेन्हाबै दियौ, मारि लगतै तखनी लगतै। हे यौ, की भेल यौ? कथी गुनधुन गुनधुन में छी अहाँ सब आँय? अरे जब पसंद भऽ गेलै तऽ औंठी पेढ़ा दियौ। तऽ उएह तऽ कहि यौ रहल छी। बाबूजी, तीन केना औंठी पहिनेतै कि लड़का औंठी पहिनबै छी? जा जा, देखियौ देखियौ। अरे हमहूँ लड़का बाते नहि बाते एल है तत्काल, जे है जे है रसम है, रसम के तऽ पूरा करतै ना। एयरटेल मीटिंग में गेलै हन तें दुआरे। हाँ, तऽ एयरटेल मीटिंग से लड़का एतै ना तऽ लड़का औंठी अंगूठी पहिनेतै। जे पेन्हा देतै ना हमर बाबूजी तऽ बुझियौ रिश्ता पक्का भऽ जेतै, फाइनल भऽ जेतै। ओ ई बात ओ है। आ, तब जल्दी जल्दी करू। पेन्हा दिअ। जे अरे जेना करू। उंगली में अंगूठी, अंगूठी में नगीना, ओ तेरे बिन हो, ओ तेरे बिन अब मुझे लगा गया जीना जीना, उंगली में अंगूठी, अंगूठी में नगीना। चलू, आब भऽ गेलै, भऽ गेलै, रिश्ता फाइनल भऽ गेलै, रिश्ता फाइनल। आ बड़ा खुशी के बात है। बाबू आउ, गोर लागै छियै। अरे तोरी बहिन। ले भान। देखियौ अपन बेटा के गेलै मोटरसाइकिल पर लऽ के छौरी के बियाह कऽ के चलि आयल। यौ ले भाई, ई दुनू बाप बेटा गुरगोबल कऽ देलक, गुरगोबल। ओए, ई की देख रहल छियौ गे आँय? ई की देख रहल छियौ आ तू कतऽ से आ कथी? ई कतऽ से छोड़ा के भगा के लऽ के चलि एला बियाह कऽ के आँय? अरे कहाँ से लऽ के भागि गेली गे? आइए दाइ, अहाँ तऽ टेबल लाबि गेल छलियै तऽ ई माल वाला पेन के चलि गेलै। कतऽ से माले पेन के चलि चलिए ई के है कल ओ हाँ, अहाँके नन्दोसी जी भेल हमर नन्दोसी बाप रे बाप है कथी भौजी कर लगे मन तो हैया कपार फोड़ के मर जाओ बाबू बाबूजी बात के चापने रहू अहाँ नहीं कहि देबै कि हमर बेटा है कभी हमर बेटा नहीं है पलटू बुझलिए राम बनू पलटू हाँ, पलटू बुझाइ बनू मारि पलटू लगबे का करत। देखार नहीं होय के है चप्पू, चप्पू, देखार नहीं होय के है चप्पू, चप्पू। बाद में तोरा तो हम देखबो पहले इस सरवा के मार दे हाँ ये ककर जन्म कौन सरवा का जन्म याद से नहीं करी हाँ ये सार के बेटा रे रे सरवा नाक कटा देलक हमरा सुनियो सुनियो ना गारि दै है ओहन एहन एहन के लाज नहीं होई है केकर जन्मल है? केकर जन्मल रे है? केना तोरा बाप जन्म को कुत्ता बना छौ तोरा बाप। कुत्ता बानर हाँ। केना का तोहर बाप जन्मेलकौ हाँ ठीक है कहि ने हमरा शरम लगे है ई बात सुने नहीं नहीं सुनियो ना हमरा तो हंसी लग गया हम मारथिन बाबूजी मारथिन मारथिन बाबू हाँ? एकरा हरामी के जन्मल है तो तोहर बाप जेना क के जन्मेल छौ। हरामी के जन्मल हरामी आइ तक एहन गाड़ी ने कोई पढ़ने छल हमरा हरामी जेहन करम केलक बेटा तेहन गारि करम करम के फल सरवा करम के के चलते फल मारि खा के बात सुन रहलियै ना भाई की बुझै छियै तू की चाहै कथी भौजी अब हम जमाए अहाँ कम से कम लगेंगे। समझले हमरा दीदी के घर देखे होय के आ यहाँ जाकर टेबुल लगते लगते अहाँ शादी कऽ के चलि एलियै ई अच्छा बात केलियै हाँ ई नीक काम है जे सार के बेटा तोरा जन्मेने हेतौ उ कुत्ता हेतै उ बानर हेतै उ हरामजादा हेतै बाबू रे रे ओने जाइ छी क्या? हाँ देखलियै केहन केहन गाड़ी पढ़ि रहलै तऽ सुनू ना हमरा कथी कहै मुँह छी बंद केने छी हम उमर की ताकै छै उमर हमर कुटुम्ब है आ तो तू बाबू जीजा ए मास्टर जी भागू यो दुनू गोरा के फंसे लग हमरा नहि छोड़ब हमरा नहि छोड़ब हमरा मारि लागि गेल। बाबू रे के तोहर बाप हो के तोहर जीजा हो के मास्टर छोड़ देना बाबू हो के रे? केना छोड़ देते भन्ने कर तू हमरा मार दे कुटुम्ब आया आबि के अहाँ बेइज्जती नीक काम नहि करबै करी अहाँ पर एते गोसा के मन त करे गर्दन घोट कहाँ के मारि अरे बाबू बचाइए ना हमको बच्चे के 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 तोहर बाप ए, तो हमरे हमरे ना मारल जा बाप बाप का बजा चाहे दादा का बजा चाहे नाना का बजा अरे बाप को हम कहाँ से बजाएंगे दो दो का बाप थोड़े हमारा है तो क्या गो बाप एक गो बाप है एके गो बाप हो हाँ अरे साला सबके बाप एकेटा रहै है लेकिन हम कहाँ कहै छियौ तोरा 15 गो बाप हो हाँ लेकिन तोहर बाप अतऽ की करे ले तू अतऽ तऽ आलुओ ने तौले ले तू अतऽ अरे हमर बाप ये भेलै अही हमर जीजा भेलै वो हमर मास्टर जी भेलै अरे तोरी बहिनी हाँ? यानी कि you तोहर बाप भेलौ ई तोहर जीजा भेलौ उ मास्टर साहब भेलै हाँ हमरे घर देखी छलै बाप रे बाप रे हाय, कतऽ चललहुँ अहाँ? कतऽ चललहुँ अहाँ? कते बड़का घटिया काज केलहुँ सुना ना जी वो हमर लड़का नहीं है का अहाँके हम की जाने गेलिए ले हम की बाबू जाने गेलिए हिनकरे बेटा छै हमरा कहने छलखिन हँ हिनकरे बेटा बाबू छै पलट गेल हा तू हाँ केहन छौ हाय हमर बेटा नहीं है ई हम पाहुन बाबूजी बहुत भऽ गेलै खेला आब खेला के खत्म करथिन कते झूठ बोलथिन हाँ झूठ पर झूठ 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 पर झूठ बोले जाइ छथिन हाँ देखू चुनाल बाबू साफ साफ कहै छी यौ कथी साफ साफ कहबू यौ हाँ? अरे ई हमरा लड़की- बेटा हमरा बेटी से रिश्ता फाइनल कऽ देलहुँ आ तकर बाद अहाँ कहै छी साफ साफ कहै छी अरे ई लड़का जे भेलै ने हिनकरे बेटा है अहाँ के बेटी के देखे ला हम चारू आदमी अबै छलियै लेकिन बीच में ई भेट गेलै ओकरा मोटरसाइकिल पर बैठा के लऽ के भागि गेलै आ तब तक बियाह कऽ के चलि आयल अरे तोरी बहिनी बुझा बुझा लेकिन बहुत बड़का धोखेबाजी केलहुँ अहाँ हमरा साथे हमरा छोटी बड़की बेटी के पसंद कऽ लेलहुँ औंठी चढ़ा देलहुँ रिश्ता फाइनल कऽ देलहुँ आ तब अहाँ एते बड़का घटिया आ बाबू जब शादी करिया हमरा नाना से हम समझे करू हां औंठी किया पहिनलिए है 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 दिमाग खराब भऽ गेल अहाँके बुढ़वा से बियाह करबै दीदी नहीं नहीं बुढ़वा से नहीं हिनकरा से अरे तऽ हमर दूल्हा भेलै ने आब भेलै कैसे कि औंठी जे पहिरलखिन तऽ बियाह करतै हम ना एके गो के राखब हम दू गो के नहीं राखब एके गो के रखबै मार के हम खरियान कऽ देब सबके हम ई हमर मार के नाना खरियान आब कऽ देब केना रहतै आँ? अहाँ औंठी पहना देलियै कि शादी हेतै पक्का भए गेलै रिश्ता आ या कोइ चीज हम नहि रखबै अहाँ किया नहि रखबै मरबा अहाँ जबरदस्ती किया नहि थोड़े है कि अहाँ हम किया नहि रख लिए रखबै? भौजी औंठी थोड़ी नहीं पहलकै या के पहलकै औंठी औंठी ई पहलखिन हँ ओकरा से बियाह करा दियौ अकरा से बियाह करा दिया नहीं नहीं हमरा से नहीं ले भान हाँ की करबै आब स्थिति के देखैत अहाँ ओहि भुटिया से कऽ लियौ बियाह। ओ तखनी जे कहली कहियो लड़का दिया जे हम ही छियै तऽ की कहली कि नहि हमर बेटा है, ओंगरी बोंगरी सामने बियाह करै छी करू अपन बियाह कऽ लियौ मास्टर ने साहब। बस सब फाइनल भेल है का केना करू अहाँ कऽ लिअ ने रखि लिअ ने की हमरा सुनाई नहीं देले की कहलिए कहलियै अहाँ कऽ लिअ ने बौनी से बियाह हमरा बच्चा नहीं खिलाबे के लिए अहाँ अहाँ कऽ लिअ। यौ बुझियौ। अरे अहाँ केलहुँ ने अंगूठी अहाँ पर, अहाँ कऽ कहै लिअ। अहाँ कहलियै, अहाँ कहलियै, यानी कि हमर दीदी हमर सास हमरा बेटी के जिंदगी तबाह भऽ गेल। हम चालू की एहि लगन में हम अपना बेटी के बियाह कऽ के फ्री भऽ जायब, आ से देखा फ्री की आब और जान के जपाल भऽ गेल। की करबै, अंगूठी पहना देलियै, गोदी में उठाओ, हमरा सासो एकटा भेट जेतै भुटिया, नहीं तो मैं मरि गेल है। अंगूठी पहिरले तऽ अहाँके शादी करऽ के होत, करियौ। शादी करबा। उठाओ। ई सब की कऽ रहल छी? नहीं नहीं, नहीं, लेकिन सही बात करै छी। हम अपना बेटा के बियाह कराबे छलियै, अपन बियाह हम केना? तऽ बेटा कऽ लेला तऽ बापो कऽ लिअ। अरे केना करते पाहुन यौ, केना अहाँके छी? माय नहीं ना है, सासो हमारे दुनिया में नहीं है, तऽ तें दुआरे हमर- भेज। एकटा बात, हमर दीदी हमर सास भऽ जेतै। उहे तऽ। अंगूठी जे अंगूठी पहिरलखिन हँ ना, तऽ शादी तऽ करही के होतै। मारबै। हाँ, करते अहाँ शादी। अहाँ कऽ लिअ तऽ। गोलमाल गोलमाल भऽ रहल है। हमरा अपने घर वाला एते सुन्दर। देखियो, देर नहीं करियो तऽ मारि खा देबै। जल्दी धरती माता के कसम खा के मांग भरि दियौ, मांग भरि दियौ, राड़ से सोहागिन कऽ दियौ। जल्दी करू, जल्दी करू। बुझियौ, जाय धरती मैया, अहाँके क्रिया खा रहली हन, क्रिया खा रहली हन। कहलियौ ने तऽ। लगे तू किया छुटकै छै? अब की करबी, तोरा किस्मत। दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ। बाबू जयमाला कोला। बुझियौ, बुढ़ारी में की करे पड़ि रहल हन। ले दीदी, माला ले। हमरा जे नहीं करबै हमर बेटा। उठा कऽ गोदी में उठा दियौ। हाँ। तेना। आज फेरो से बना जन्मों का ये रिश्ता, रिश्ता। बुझा। अब लिया ने अपना कनिया के। बाबू, अब तू हमर के भेला जाने छ? सारू भाई। बाबू बनले सारू, बाबू बनले सारू। शर्मा कहीं के, सारो आ सारो आय, तू ही रिश्ता के गड़बड़ा देलही। हम कोन रिश्ता लऽ के आयल छलै, कोन रिश्ता तू बना देलही रे? आउ अहाँ के भेल सरोजनी, सरोजनी। आ, सरोजिनी ने सरुआइन। अभी के रहू। सरुआइन। भेलै सरुआइन। नय, एत्ता पे सरुआन, ओत्ता साली पे होतै। पुतोह। हमर छोटकी ननद है ना, तऽ साली सारू होतै। दुनू भेलै तऽ सरुआइन नहि भेलै? सरुआइन भेलै। बाबू, आप चल। हा। अच्छा। दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ, चल। बारा रे जटना से रमसिया दाई के होताली। नहीं करे दियो। इहो इहो सब देखे के मिलते। मास्टर साहेब, मास्टर साहेब। हमरा कहने दिया ना। बारी की दू आदमी तऽ बियाह कऽ लेलकै। हाँ। एकटा अपने दुनू गोटा बचि गेलियै। हाँ। ई अंगना में दूटा मौगी आओर है के, दुनू गोटा सेटिंग कऽ लिअ ने। दूटा? हाँ। एगो कनि देखिए। एकटा हैया है, एकटा हैया। हे, छोड़ू। हाँ, लेबल छै। नहीं, लेबल ठीक है। ओनी अहाँ देखियौ ने। ओ, एने। कहली कि हमरा कथी बियाह देखै कऽ छियै? लिअ ने। हे, कथी? हाँ, कथी? कहे रिश्ता फरिया लिया ना अय्या। कथी रिश्ता? तोरी बहिनी। से माय के तऽ मारि भऽ गेलै, आ तऽ मारि भऽ गेलै। तोरी बहिनी। मारू, मारू बाबूजी, मारू। पर फुटबा सब की नहीं। कहै चल। कहै की अहाँ दुनू बड़ा निमन छी, रिश्ता कऽ लिअ ने, हमरा से शादी कऽ लिअ ने। मारली कोर फुटबा सबके। आहि रौ। बाजार बुझा खसुआ सब। बुझा।